हम कुसुम झा छी। अखन पितरपाक्ष चलैए, तऽ काल्हि हमर बाबाके पुण्यतिथि छनि पञ्चमी। आओर बाबाके हमर पञ्चमी तिथिके पड़ै छनि। तऽ हमर गुरु छलथि हेँ तऽ पण्डित श्री मुनिशङ्कर झा। हमर परबाबाके नाम छलनि हेँ श्री केदार झा। हुनकर बेटा श्री मुनिशङ्कर झा, हुनकर बेटा भेलखिन श्री जगदीश नारायण झा। आ हुनकर हम बेटी भेलियनि, पोती भेलियनि। तऽ हमर गुरु छलथि हेँ। हम मन्त्र लेने छलहुँ हेँ बाबासँ। तऽ मन्त्र लेने छलहुँ हेँ, तऽ काल्हि खुना गुरुके नामपर भोजन, ब्राह्मण भोजन कराबै छी। बड्ड भाग्य छलनि हेँ। पहिले तऽ लोकसभ कहनि, पण्डित सभके पहिले बड्ड लोक दूसै छलैए, पण्डित होइ छै एहन, पण्डित होइ छै ओहन। आब तऽ पण्डित भेटै नहि छै। तऽ बड्ड भाग्य छलनि हेँ, बड्ड पुरपाटन छनि। हमर परबो छलखिन हेँ पण्डित, बाबो पण्डित। आब पण्डिताइ सब छोड़ि देलकैए, लेकिन पण्डिताइमे बड्ड छलैए। दुइए टाके तऽ प्रणामे करै छलै, आब तऽ टाटा बाइ बाइ करै छै। पण्डीजी प्रणाम आ मास्टर साहेब प्रणाम। आब तऽ छोड़ि, टाटा बाइ बाइ कऽ कऽ आब छोड़ि देलकै, छोड़ि देलकै। तऽ काल्हि खुना ब्राह्मण भोजन बड्ड छलनि हेँ हुनकर चेला। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात् परम ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः।